ही जितले हम ही हारली ले कनी भात ले कनी रोटी ले कनी तरकारी ले जे घिनबै छै केहन वंश केहन कुल खानदान के छै ले पकड़। तू ही जितला हम ही हारली खो मालदह आम आ गुबगर है हा गुबगर है नहीं गुबगर मालदह आम खा के है, गुबगर नहीं है गुबगर। आब तऽ खुश भेला ने हाँ हैं? खुश क्या नहीं है खा ले बाप बाप रे आओ बैठ के बाप खा लिया ना दीदी अहाँ खा लिया ने या भुटिया भौजी जा जा या भुटिया भौजी एक से बड़का तू हमरा टोकल नहीं करिए किया ने टोकबै किया ने टोकल हैं? तो ओही ना अरे बहु छी अहाँ हमर सिया छी हम अहाँके तऽ किया ने टोकबै केकरा दियौ पड़ोसी के जे टोकलै हाँ, किया ना सिया छिया हाँ बाउ छिया यहाँ है ना नाव के खाले सिया बो और कथी के सिया बो हाँ। आ? आ एगो काम आम खाय ला जे हमरा कया जरि गेल आ से ओहि दिन कहलकै हे बाजार जाइ छियै तऽ मालदह वाला आम नेने आम मौगी सबके देखै छियै 5-5 किलो झोरा में भरि भरि कऽ जाइ छै आ हाटे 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 आम लऽ कऽ जाइ छै आ खाइ छै एकदम से आ हमरा जीत तऽ सिहाइत रहैए सबके देख कऽ से तऽ तोरा देने पारे नहि लगल सारा ये दुआर अभी महंगा आम है गाछी में से आम सब टूटे दे ना सब आम गोलियते ना सस्ता होते 10-20 रुपए किलो होते तो हम आनि देबो एक बोरा आनि देबो घर में खाइया काल्हि जे हम मर जेबै तऽ ओ एक बोरा आम लऽ कऽ तो अपन श्राद्ध कर ली आ तू ही खा ली तू ही रही देखै ही आँय नीक बात कहै छै तकरा कथी खराब के लगे नीक बात? अभी कथी? पैसा तू कौड़ी तोरा नहीं रुपया छै नहीं छौ तोरा खलांदर ढुकल छौ आ घुनाठी लागल छौ देह में देखी केहन बात कमाइ ले। कनी आम ला मालदह आम ला तू एते बजबी हाँ। एते गरबा हाँ, देबी तब कथी? तोरा हमरा से बढ़ के आमे भ गेलौ आँय ए आम नहीं भले त खा ले कते हम सिया छियौ ने तोहर सिया छियौ ने तोहर बाप के हुरिया छियै सिया छियै कर हे ढुकौ ना भगवान। रे बाजार खसाउ ना साला मालदह आम केलक बदनाम ई मालदह आम नहीं कि काल भ गेलै कल अरे पैसा कौड़ी हेतै तऽ हम आनि देबै कैला टेंशन लै छौ ओते आँय? हाँ त जाय दिन अहाँ हमरा मालदह आम आनि के देबै ना हाँ। तही दिन अहाँ हमरा कहम जे अहाँ हमर बहू छियै हम अहाँके सिया छी देखी। ओहिसँ पहिले हमरा टोकि नहि सकै ओहिसे पहिले कथी छियै भैंसुर हाँ देखी अब एकरा केना समझाइए कन गए हे हर थेता रुपया पैसा होय दही काम धंधा लगतै अभी देखै छी कते गर्मी छै धूप में काम काज नहि होइ छै ताहि दुआरे जे धीरे धीरे मौसम कनि बदलतै ने धान रोपनी के समय से तऽ धान रोपबै तऽ कमेबै खटेबै तऽ आनि देबो तऽ और टेंशन नहि मौगी सबके सिया केना कमाइ छै आँय और मौगी सबके सिया ला रौदा नहि छै धूप नहि छै जे कमा कमा के रुपैआ बहू के दै छै बहू हाट बाजार से जेहन मोन होइ छै तेहन उहे दोसर रंग मौगी के बिरंग चीज सिहनता मँगाबै करै छी नहि दोसर के सेहनता दोसर मौगी के सिहनता करै छी दोसर मौगी केना केना करै तेना तेना तू हाँ, तब करबी कथी आँय हाँ तब कथी करतै ने देखाउ ई सिया छथिन और के सिया नहि छै एगो कुछो सिया से छथिन। कुछो बजे लागै छै तू कुछो से आँय? कुछो कहि देलियौ हमरा हाँ जाहि दिन तू हमरा मालदह आम देबहो हाँ। ताहि दिन तू हमरा टोकिया न तब तक तू हमरा नहि टोक मोर मोर कतऽ टिकनी कतऽ टिकनी कतऽ टिकनी कतऽ आँय? दोसर मर्दावा लागी तो मालदह आम ले एते तू बदनाम करी एते बदनाम करी एते बदनाम करी तू मालदह आम ले आँय? मार दे सारा दुआ मार दे टुनकी वाला मारबा नहि तऽ की? लड़की वाला लकवा वाला रे मार मालदह लेकिन जब आम तक आम नहीं दबी आन का तब तक हम नहीं टोका दबू तोरा हाँ तो जो ना मालदह आम खा जा पेट में कचबी होतो कारण होतो कन मालदह आम खाइ बाप रे बा एकटा आम ला घिना देने हम तेहन घिनौनी है भात रोटी ला घिनबै है आम ला घिनबै है पता नहि कोन खानदान के चलि एलै मौगी से नहि जा केहन वंश केहन खानदान के चलि एलै से नहि जान ठीक छै देखै छियै जाकऽ अगर भेट गेलै आम तऽ ला दै छी की करबै आब जाइ छी आम भेटत हटिया पर 2 4 5 किलो लेब अपनो खायब बाल बच्चा खायत आमके सीजनमे जा। हँ कनिया हाँ कले गोर लागै छियै आ खूब खुश रह कतऽ जाइ बड़ा छियै हरियर भऽ गेल हँ आँय आम ताम खूब खेला हा की बुझथिन आम के सीजन छै तऽ हरियर नहि होतै आम के सीजन में आमे ने लोक खाइ छै ज्यादा की कहै छ सबटा आम झड़ि गेल हमर बुझलह झड़ि गेल आ जे हँ आ जे 10टा बचल अछि हँ से अखन पकऽवला नहि छै मालदह तालदह तऽ एकोटा छै नहि बम्बई नहि अछि बिज्जू बचल छै तऽ बिज्जू तऽ अखन पकतै नहि आ हँ, तऽ से उएह चललियै यऽ हटिया पर कहलियै देखै छियै हेतै तऽ 5 किलो लऽ लेबै बाल बच्चा आमके बिना रहल जाइ छै नहि काका अखन हमरा सबके जे आम घरमे आम छै तऽ खा लै छियै तकर बाद खतम जे भऽ जाइ छै तऽ लुसुर फुसुर मन करैत रहै छै जे कखनी से आम एतऽ बिकाय लए जे हम खेबै कीन कऽ से बात छै हँ तऽ एना आम करै। देख सीजनल चीज छै आम भेल कटहर भेलै लताम भेल ई सब चीज सीजनल छै जामुन भेल आँय? आ लीची भेला आ लीची काका, भेलै। ई सब जे खतम भऽ जाइ है लास्ट में तऽ एते मन होइत रहै खाय ए के कते के घर में तऽ बुझै छहक आम के लेल महाभारत भऽ जाइ छै कटहर के लेल भऽ जाइ छै तऽ लीची के काका वएह तऽ कहै लए चाहै छलियै लेकिन बोलि देलखिन मंगला घर में होइ छै मंगला घर में हाँ मंगला घर में होइ छै कथी लए हे? मारि पीट भेल है दुनू प्राणी में कनिया कहै छै आम कीन के आनि देला आम कीन के आनि देला 5 किलो मालदह आम तऽ कीने के आनि देतै तऽ की भऽ गेल ताहि लए मारि भेलै ताहि लए मारि भेला मंगला मारलक हेबो हे देख देख ऐ है आब सीजन छै आमके तऽ कहबे करतै सबके देखै छियै खाइत। हँ, आ जखन सीजन आबि जाइ छै, जेना कटहरेके भेल आ लीचिएके भेल, तऽ नामे सुनि कऽ जीसँ पानि टपकऽ लगै छै। आब केना हमरा, हम नहि आम खाइ छी, बाल बच्चा सब खाइ छै, कनिया सब खाइ छै। हँ, कहलकै तऽ या जाइ छै, कहलियै 5 किलो कीन कऽ किया आनि। हिनका बात रहै से नहि, हमरा आब नहि चित्त पर बैठैया, बुझलहक ने? आ कखनो भेलै तऽ एकटा आमके जे छै ने दूधमे गोरि देलहुँ आ पी लेलहुँ, बस, ओहिसँ बेसी नहि। काका, ओ नीक लागैत रहै छै। तऽ ओहि आमे ला झगड़ा भेलै। आमे ला भेलै हन तऽ आर कथी ला हेतै? मौगी किलोल करै छै, आम कीन के आनि दे, आम कीन के आनि दे, आ मंगला मक्खी चूस छै, कंजूस से आनि नहि दै छै, कहै छै। कंजूस छै छौड़ा, एक नम्बरके आवारा छै। हँ, दारू तारीमे पाइ ओहिना बुड़बै छै, बुझलहक? आ कहत तऽ 5 किलो आम आनि कऽ मौगीके देतै तऽ नहि हेतै? तहन अकेले छै, कते खेतै? कते 5 किलो खेतै? आनि के देतै तऽ 10 दिन तक खाइत रहतै। 10 दिन नहि खेतै? तऽ? आ ताबे तऽ 10 दिनमे दामो कम भऽ कम जेतै। भऽ जेतै। आइ मारबो केलकै यऽ। हँ, सुनलियै, लोक सब बजै छलै जे छी बड छी मार छी छी मारलकै छी आम लए। पढ़ि लिख कऽ जे छै से एहन एहन देख, एहन बेटा भगवान हमरा जे दैतै ने तऽ सारके मारिए टा देने रहितै सरबाके। अखन तऽ देखथिन आँय? कोन घर में ना आम कटहर लीची मिलतै? आँय, आ ओकरा घर लए खाय लए देखथिन केना कऽ रहल छै, एतेक किलो छी, लए छी। काटै छै। राम राम राम, लोको एहन सुनतै कहीं तऽ की मर्द भेल कहतै? हँ? आँय? ठीक छै काका, हमरा लेट होइ छै। ओ बेचारी की करतै? आँय, आनि कऽ देतै तखन ने खेतै। उएह ने आ नहि तऽ छै। भागि कऽ चलि जेतै नैहर। तऽ की करतै? जा। आमे तऽ छी, कहलकै बौरिया आनिए देतियै 5 किलो तऽ की हेतै? के छी मंगला रे? हँ काकी, गोर लगै छी। खूब नीके रह। रौ, एकटा आम खातिर जे कनियाके घिनबै छी, मालदह आम खातिर 2 किलो आनिए देबी कीन के तऽ की भए जेतौ? बिक जेतौ घर घरारी, 12 दिन के फल छी। गे, अभी महगा आम है, तोरा पता नहीं हो? आँय, कते महगा है? 100 के 2 किलो दै है। हम कहलियै सस्ता होते ने, 10 रुपये 20 रुपये किलो देतै, तब एक बोरा आनि के घर में धऽ देबै। आब ओ जिद करै छै, हमरा हमरा मालदह आम चाही, हम मालदह आम खायब, मालदह आम खायब। एना कहीं लोक केलकै हन? अरे ककर जी ककर मुँह हैं? एते महग छै तऽ मनुष्ये खाइ छै की? एते आम के बिकै छै, के खाइ छै? लोगे खाइ छै। जे तऽ रुपैयो रहै के चाही ने, काम धंधा लगे हैये ने, कमाई खटाई छै हैये ने। करही आ मौगी बात जिद नहि। करते हट घड़ी के हमरा आम चाही, आम चाही, तऽ अरे कतऽ से देबै? 5 किलो नहि तऽ 1 किलो आनि देती। ला ना, 500 रुपया ला ना। 500 रुपया? 500 रुपया ला ना। दू हजार कमबै लए नहि जाइ छी। देखलियै, भऽ गेलो, निकलि गेलो ना हेकरी। हैं? हैं, मांगलियो 500 रुपया तऽ देली ना, कहै छी आम खरीद। देबही? मतलब 500 टका हम बूढ़ लोग कतऽ से नसीहत देबै? देला सब छी, समझावे बुझावे ला उल्हन पर तऽ देला सब छी, ना। लेकिन 500 हजार रुपया एकटा मांगो तऽ आम देली ना। खातिर बहु के मारै छी, पीटै छी, घिनबै छी, घिनमा घिनबै। मारै छी पीटै छी, कथी करी, ओकरा आरती उतारियै? 1 किलो आम के तोरा उपाय नहि छौ घिनौन मारे? आम के आनि कऽ देबही, खेतै? हमरा पास नहीं है पैसा, जहिया पैसा होतै तहिया आनि के देबै। आर कथी भऽ अरे गेल? एहन देह छौ हड्डी कठी, कमबै लए नहि जाइ छी। ये गर्मी देखै छी कते तोरा लागे, धूप आरके कते संगमे छै। तऽ अखनी 5000, 4000, 2000 संगेमे रहितै हरदम। देखै ही, आब केना समझैयौ तोरा, केना कहियौ? हक की समझाबे, कमबै खटबै लए जेबे ने करै छी। कमबै खसबो खटबै करब। कतऽ जेबै कमबै खटबै? अरे कमबै लए जेबही तऽ कमसँ कम खाइयो लए तऽ जे मन हेतौ से लेबही। आ एकटा आम खातिर बहु घिना देलकौ, भरि गाम लोक कहै अरे छै मंगला के घिनौनी गाम। छेबे करे। घिनौनी एते भात लागी ने तो, एते रोटी लागी ने तो, एते तरकारी लागे तू, ई घिनही खानदान के छै। रौ, घिनौना पता नहि तू केहन छी। वंश, केहन खानदान के मौगी हमरा कपार में सटि गेलै से नहि जानि। अरे बुझली? तू छी घिनौनमा रौ, घिनौनमा तऽ तू छी। हाँ गे, हैं? चल ने, हम अरे छै घिनौनमा। भरि दिन काम करती, 1 किलो तरकारी ला लेती, 1 किलो आम ला लेती। हाँ। एकर ला मौगी घिनेतै रे। हाँ। मौगी कतऽ नहीं, तू ही काम नहीं, चल तोरे घर में जाइ छौ, झाड़ू पोछा लगा। चल ने, हमरा चल तोरे कोठी में खटि दै छौ। हम ओते धनिक छै तोरा झाड़ू पोछा में धनिक छियै, राखब? बात करै छै, कुछो से कुछो बजे लागै छै बुढ़िया कहीं का। बास से अभी सकै कहला तऽ कहला, आइ के बाद ई सब बात हमरा नहीं कहबे कहिया। करतौ। हमरा घर के मैटर हमरा में तू ना सन सन बजिहे। बहुत कहे वाला है जो। तोरे। देखी ने, हम कहलियै ने 1 किलो हमरा आम आनि दिअ, मालदह खयबै। भरि टोलाके मौगी सब आम आनि आनि खाइ छै, बुझली? आ हमरा घरमे एखन तक हम बुझी के नहि, जकरा घरमे खायके उपाय नहि हेतै सेहो आमके नमान कयने हेतै, आ से हम आइ तक नहि चिखलियै। माय गे, आ तू तऽ जानै छली ने जे हम कहियो नहि दोसरा आम खाइ छियै मालदह छोड़ि कऽ। तू कतेक खिबै छली, आ से हम घोसैत घोसैत रहि गेली आ नहि हमरा देलक, आ ऊपरसँ मारलक हन ओते मारि। कनिया। ठीक छै माय, रख। बैठ दीदी, और सब ठीक है ना? हँ, ठीक छै, बैठ। बैठे ला नहीं एलियै हन हम। बहुत दिनके बाद एलियै। आर सब बढ़िआँ ने? हाँ, छै बढ़िआँ। धिया पुता नानिये गाँवमे यऽ कि आयल सब? नहि, आरो छै ओतऽ, आरो नानी गाँवमे छै। एखन आमके सीजन छै ने। हँ। तऽ हमर मायो कहलकै कि जे अभी रह दही आम, तऽ हम खा लेतै तऽ जेतै। देखी, अपने नहि कीन कऽ खाइ छियै आम आर। देखियौ आम किया नहि खेबै कीन के हमरा एक बेरमे 10-10 किलो आम धऽ दै छै घरमे कीन के। देखियौ देखियौ हाँ। एगो अहाँ छियै दीदी खुशनसीब जे अहाँके भैया ओते मानैए ओते ओते आम आनि कऽ राखि दैए आ एगो हमर सरधुआ छै जे छै देखना सुनना एकदमसँ सूरतेमे छै ओहिके अलावा कुछो नहि कहबै जकरा से सुन्दर देखबै ने ओ छुछुन्नर रहबे करै ठीके कहै छियै दीदी अहाँ ठीके कहै छियै सब चीज ले हमरा बुझो एहि घरमे काया जरि गेल सब चीज ले आ कते दिनसँ मोन बौआ यऽ दीदी जहियासँ आम मार्केटमे उतरल हन मोन एते हमरा छटपटा यऽ कि जे कखन हमरा एते जे कोइ ऐठो काँठ दऽ दिते रहै आम हम जी पर एना कऽ चटि लिती तऽ रहै कैला ने हमरा ओतऽ आबै छी देखी हम निकलै छी दीदी जे हम जेबै तेहन मर्दावा छै जाइन जैतै तऽ समाद ओतऽ दीती जे हम भेजा दीती धिया पुता हाथे आ से की कहूँ दीदी कहलियै कि हे यौ जाइ छियै बड़ बाजार हाट पेठिया तऽ आधो किलो चाहे एको किलो लऽ लेब चीख लेब दुनू प्राणी आ ताहि खातिर पाइ हेतै तब ने पाइ हेतै तब अहाँ कहू जे 1 किलो आमके पाइ नहि छै ओकरा जरमे आ से आनि कऽ नहि दै छै उएह लए बजलियै तऽ हमरा अट्ठी चढ़ि कऽ मारि मारल वएह तऽ सुनलियै हा टोलामे सबसँ कहै छलै जे मंगला कनिया के मारलक हन आम खातिर हँ ताहि दुआरे कहलियै कनि देखिए जाके हमरा सबके देखो कनिया कहबो नहि करै छियै आ खरीद के आनि के धो दे हमरा तऽ शौखे जरि गेलै कनिया अथी दीदी शौखे जरि गेलै कोनो चीज लए जे बेगर मांगल आ चाहे बेगर कहल कहियो आ बेगर लड़ाइ झगड़ा कयल कोनो चीज ले जे एगो बिस्कुटो डिब्बा एना कऽ 3 रुपैआ के लऽ कऽ पारले जियै तऽ हाथमे कऽ धऽ देतै जे ले खूब छोड़ि देबै कैला खाय बना कऽ दै छी खाना बना कऽ छोड़ि देने आइ मारलकन जहिना हम सुतल रहियै माय के फोन अयलै ने तऽ बतिया लगलियै कनि माय के नीक कोना करै बात छी। कहै छै हम कऽ कऽ खाय लए देबै जे जब तक ओ आम नहि कीन कऽ हमरा देतै तब तक हम बिछौना छोड़ि अरे कऽ नहि शौक सेहनता नहि छै ओकरा जे एतेक ओ देखै तऽ कनिया मनिया भऽ कऽ सब घरे घरे आम तऽ खाइ ये घिनौनी ले ले तू ही जितला हम ही हारली ले कनि भात ले कनि रोटी ले कनि तरकारी ले जे घिनबै छै केहन वंश केहन कुल खानदान के छै ले पकड़। तू ही जितला हम ही हारली खो मालदह आम आ गुबगर है हा गुबगर आब नहि गुबगर मालदह आम खा के आब गुबगर नहि है गुबगर। आब तऽ खुश भेला ने हाँ हैं? खुश किया नहीं है खा ले बाप बाप रे आओ बैठ के बाप खा लिया ना दीदी अहाँ खा लिया ने या भुटिया भौजी जा जा या भुटिया भौजी खाओ ना तोरे अहाँ सन के मालदह संसर पेट भऽ जताउ तोरे सन के वर्षिया छै ओकर सिया 10 किलो आम चौकी तर में के गुड़का देलकै है कैला ने कैला ने 1 किलो आम नहीं डाले आखिरी से हमरा गाड़ दै छै सही बात 10 किलो आम देलकै हँ 10 किलो आम पर ओ गुरकते ओहि पर ऊपर से नीचा ऊपर से नीचा करते बोटिया के से 10 किलो आम देलकै जे बिछा देते पलंग तर में आ पलंग पर नहीं सुतते पलंग के तरे में गुरकते बुझली हां गुड़कते नहीं त तोरे नहीं दोसर के तोरे शौक नहीं। तऽ तू सब दिन करै छी लेकिन अपन शौक नहि करै छी जे घर दुआर कहिया तऽ बनल तोरे कर घर में केबाड़ी कहिया लागल से सब नहि मौगिए सोचै जेतै छी कमाइ ला घर बनेला केबाड़ी ला चल ला आम खा आम खो मालदह आम हमरा खिला।